कहै छलै हमर कनिया जे बढ़िया खसी लाबै से बढ़िया केहन खसी रुकि जो, टेंशन नहीं ले ना। कहबै तरुआ एकर खोज, सेकुआ खोज, जे जे मन ये से सेक। हरे मारबो ने देबो हम। यो कनिया चल, अन्ना गुस्सा ने। हाँ यह कनिया ने बाबरी जेना लगै छलै, ओहि जेना घोड़ा रह। अरे हाँ हे तेरी का अन्ना यहाँ ने हे कोना गेलियै ये? कनिया छियै ये, कथी कहै छी? देख देख, कहै छली रामलाल नहि कमबै छै टका पैसा, कहियो काल कते मांस नीक नहि है। खिबै छै। चुमा ले एक बेर, पहिने चुमा ले। हाँ। आइए, हम कोन छला तोरा के बुझाय आबै ओते बड़का। बड़का कहै छी ई छै ने तोरो से मसगर हो ये, हम तऽ सोचलहुँ छलियै एते नीक अहाँ कीन के आनि देबै हमरा। आ ये ई एकर मुँह जे तू खेबही, हाँ। एकटा ये छोटका मिनी हायस बस होइ छै, ताहिमे तू नहि अटबी। ले एकरा दुई फूल दही धान, दुई धान आन के जो। हम तुरंत लगाबै छी, रुकू। दुई धान आन के जो। हाँ हाय हा रे हा रे हा, मतवाला जकाँ करै छी, एके दबिया में चलि जेबी गोटे दिन। रुक, बाप रे बाप, मुँह से ने लटकल छै। हमर रजुआ जे देखते ने खुशी दस गार्डन गार्डन भए जेतै। मुँह से लटकल छै। तोहर टांग के काम, तोहर सिंग के काम, तोहर कान के काम, सबके कान रान अंगना लए जेबो, टेंशन नहीं लेन तू, गोसाइया घर में मानबो। ए नहीं नहीं यार, दुई धान जल्दी ये। बाप रे, मरे जे देखते रही गो गो तारी। अरे के छी रे? खसी लेने जे आँखि लगै छै तोरा। दुई धान नहीं, दुई धान। खिया भाई। दुई धान माथा पर छीटना। ओम ओम जल पवित्रो वा जल पवित्र मा पवित्रो पवित्र। हाँ। पेट में जी। हाँ, पेट में जी। हाँ। ओम फेरो। हाँ। लो। ओम कही ना, ओम ओम खुशी से सेकुआ कहबे करे। सेकुआ करनर सेकुआ करने बिहान भने टॉयलेट में जो। बिहान भने टॉयलेट में जो। ओम ओम छोलनी में भोंक का कथी कहै छै ओकरा? कथी? छोलनी में भोंक का एक पैसे। सेकुआ। सकुआ तऽ कहली तऽ 5 बेर का कहबी। जल्दी कहू ना। ओम ओम गरेबी गरेबी भयो नमः भयो नमः। आ भोर भने टॉयलेट में जो। आ भोर भोर टॉयलेट में जो। ओम कते करी त ओम लु थल थलहा तरकारी। कथी कहलिए? थल थलहा नहीं, जल नहीं दै छी। हाँ। तकरा कहिए थल थलहा। ए थल थलहा तरकारी। आ भोर भने टॉयलेट में जो। आ भोर भने टॉयलेट में जो। ओम ओम राम लाले राम लाले राधा साले राधा साले दुनू प्राणी दुनू प्राणी एकर जी के तरुआ खो। एकर जी के तरुआ खो। ओले भए गेलै, सबटा छीट दे ऊपर में। खिया दै छी ने, खाइ है यै। हाँ, खेतै ने। 3 तोला सोना के सिकड़ी भए जेतियै तते में भेल छै ई बिक्री। हो बाबा, ओते महग? हाँ, एकर मांस खेबही तऽ दांत खिया जेतौ आ दांत दऽ रस टप टप चुपतो। एरे गेरे खसी नहीं छी। गई आई तब आब तो सिकड़ी बुझा नहीं बना देबै, ढुआ के किन लेली तऽ। सिकड़ी पिनभी कि जी के स्वाद करबी। थाईलैंड के खसी छी, थाईलैंड। अच्छा, हमरा नहीं कोनो बात के गम है, त निमन खसी तक आब। चल चल, एकरा गोसाई घर में बान्हऽ पड़तै। ना, हम अपना वाला रूम में बान्हबै, हम अपना अपना वाला चौकी में। ए अपना वाला चौकी में बान्हबै, एकरा काटबै खोंटबै ने। हाँ तऽ काटबै नहीं। बाप रे बाप, ई हमरा देखलिए कते नीक लगै छै ई गो, कते नुनुआगर छै गो, जेना कथी खेने छै, गुलाबक फूल खेने छै। हो ये। चलू। आ बेसी के माउस दीहा हे हमर दुलरुआ खसी। ओए खसला। ओए लुकाता, तू तू छोल बंडोल आदमी, तू हमर गजी फटा दे खोल के लाग ले। रे तू खराब आदमी, मुंह में हरा खोल जाबो हम के। ये हमर खसी तोरा का? तू तोर खाती तो के हमर खाती चा? अगर हमर चेयर ले लिए कते मुझे मालूम जा। तू किन के ला ले? तू हमर खाती जंगल में बुआवे थे, तू फटाक दिना खोल के लाब लेला हो। अखन ये खोल के भागले रोड बताबी लेके भाग गेले खसी के। पागल आदमी छी। दू धान छप चलहा के त चलबै छलै ला। चलू। हट छोड़। हमर खसी छियै, रोड पर चोरा के भाग गेले। छोड़ खसी। टांगा ढाल देता है आदमी के ले। बहुत बीच आदमी न हमर खसी मार ले, लाठी लागे मार ले। छोड़ बा न तो। ए ए छोड़ दो, हम टांग के सब उठै छियै। ए हमर खसी छोड़ा के लागे छोड़ा तू बात कर छो। हमर घर वाला खसी किन के लेके हमर घर वाला खसी लावल के ओते कानून है, खसी खोल के आनलियै रोड पर, आना से भाग गेले। घर वाला अहाँ के चोरा के लेके भाग जायल खसी। पूछो जाके सद शरम सद धर्म से कहबी कि खसी किनलक चोरा लेखन खसी। आइए साचो कथी है के खसी हबा? सात चोर के तो एक चोर अहाँ के से यहर ओकर सामान ओकर सामान चोरबै जा। आइ दिन से अगर चोरी करत न टांग तोड़ दाब, घर वाला के टांग तोड़ दाब। अब बदर खसुआ के हम छोड़बै नहीं, मन लगले नहीं रहे कत बदर खस छोड़बै नहीं एकरा हम लखवा वाला की सब से हमरा गैर सुनबै हबा है कत मरकी वाला ये कर छियै ओइ घर में पक्का कहाँ कोन कोन आमे घुस गेल छोड़ा तो हम हरा नहीं कोन कोन आमे घुस छै धियो पुता नुकाल कहाँ गयो घर में अभी घर पक्के हो गया। ओए घर चलिए ना, पुलिस पकड़े तो। निकल दे खसुआ। चोरी एक वापस पुलिस पकड़े तो घर में नुका रहा ना। मतलब तो खसी साथ को चोरा करने चलिए नुनुआ कर लगले रास्ता पे देखलिए ना। हाँ। जोरी लगलिए हमरे दिशा ना आवत लगले, हम कहलिए पहुंच जेते। बच्चा खसुआ लकवा बात हम चोरी करेला, चोरी तो कर ले गैस सुना ले आ पुलिस के जान के वाला तो पकड़ कर के बचैतियो। कते सुंदर छले खसी से देखली। तो सुंदर छले लोग के धान पर कौन लोभ, लोग के धान पर कौन लोभ, हम अपने किनती नहीं। लोभ के बात छे कि मांस के बात छे? नहीं खाए हम मांस, अपन पैसा के के खावे? चोरी के धान खाओ हम, हां चोरी के धान खाओ हम, चोरी के धान खाओ। चोरी के धान खाए जे केन खुशी में छलिए तू धान चढ़ेली आ पकड़ा गेलिए त आ पैसा सिकरी वाला पैसा से पैसा सिकरी वाला पैसा। हां खस पिए ना दारू गई लखवा वाला लखवा वाला पुलिस छोड़ दो तोरा हम पुलिस निकल पुलिस के जो हम बोला के लाबो हम भी पकड़ तोरा पुलिस से बुझल खोल के नहीं घर को खोल छोड़बो तो नहीं लखवा हम खोल के नहीं अबरी चल के नहीं कुछ नहीं करू ले खोल निकल ले ना कुछ नहीं करू निकल आवाज के छो सुनो ना कथी कहै छी नियम ना कथी नियम कथी छी ना नियम नियम ना कथी छी आ नियम ना बड़ा खसुआ चोरबा तो ढोआ निकाल ढोआ निकाल ढोआ निकाल ढोआ बिया गेले चार पांडा छोड़ा बेटल लिए कई मां गए घर बिल्टा कर हर बेच ले नहीं हो घर बेच ले पी लिए जाके बुझली कि नहीं गमछिया लागे चल गेलौ छोड़ा सा गमछिया लागे चल करनी केहन करनी केहन के जाने गेले केहन घर बियाह भ गेल हमर हैं खसी ये बांधरिए से गमछी नहीं लेली भाना लके चल गेले बुझली कि नहीं आज हम थाना में रिपोर्ट लके हम कर हम साई एक नंबर के पिया कर चोरबा है ले हम लिखवा बुझली कि नहीं कि सुधार तो बनता है आय बसते चाहे सुधार भी के हम जाए थाना किंता चल सुधरले छे कि बिगड़ल छे तू नहीं मार हम चलली बा थाना आ सुन ये कथी अब जे बेले से भा गेले excuse me I am sorry अदिना से ने टेंशन नहीं ले खो हमर क्रिया से तू नहीं पीबी दारू हम क्रिया खा जा दिन से कहियो काल पीबो तेरा पछाड़ी में पीबो हां चलली हो ए सुन ये कथी नियन कहि तू घर में कथी घर में केना बाजू बाजू आप अदिना से जे ना हां बसिया दारू छोड़ के टटका हम नहीं पीबो भेला रहू चलिए हम अब हमने सुनबे टटका में बेसी नशा है जे बसिया में कैसे कहो हम कुछ नहीं पीबाओ से कहो हां किछो नहीं पीबो हां त कहो ना क्रिया खा नहीं बे तू मर जेबी त हमरा बड़ा दर्द दे दे इनके पिया जे कहियो केना पी से नहीं पिया पिया से अगाड़ी याद कर लेब हमर घर वाली के ओकर क्रिया खेने छी हम नहीं नहीं क्रिया नहीं खेबो लेकिन चल गोसाई क्रिया खा लू बड़ा खपा कहो सुधार कहो सुधार बड़ा मर जेबी त हमरा बहुते टेंशन दे दोगे।